नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी राजदेवी में आई खोइछ भिनसरे से भरा रहल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम के प्रसिद्ध शक्तिपीठ राजदेवी मंदिर में आई भिनसरे से खोइछ भराई शुरू भेल अछि। राजा जनक के कुलदेवी राजदेवी मंदिर में आई भिनसरे से खोइछ भराई शुरू भेल महावीर युवा कमिटी जानकारी देने अछि। सौभाग्यवती एवं संतान के कामना करैत महिला सब खोइछ भरब विधि सम्पन्न करै छथि। तहिना प्रसाद आइ मध्य राति से चढ़ाव शुरू कयल जाइत संगे काल्हि दुपहर में समाप्त हैत। बलि प्रदान कार्यक्रम के तैयारी के लेल काल्हि सोम दिन अष्टमी तिथि के 12 बजे दुपहर धरि मात्रे मंदिर में प्रसाद चढ़ावक कार्यक्रम राखल गेल अछि। तहिना आइ भिनसरे 8 बजे दिस राजदेवी के बेलतोड़ी कार्यक्रम सम्पन्न भेल कमिटी के कोषाध्यक्ष विकास कुमार राय जानकारी देने छथि। संगे आइ साँझ में 7 बजे राजदेवी के भव्य श्रृंगार कार्यक्रम समेत राखल गेल अछि। राजदेवी में बुध दिन दशमी के दिन महाप्रसाद कार्यक्रम रहल अछि त तहिना दशमी अर्थात विजयादशमी के दिन रावण वध कार्यक्रम सेहो रहल अछि। एहि बेर सेहो बुध दिन गंगा सागर आ धनुष सागर पोखरि के बीच डिल में भव्य तरीका से रावण वध कार्यक्रम राखल गेल कोषाध्यक्ष राय जानकारी देलथि। राजदेवी में प्रत्येक वर्ष हजारों के संख्या में बोका बलि समेत देल जाइत अछि। किछु महीना मात्रे हॉस्पिटल के लापरवाही के कारण एक गोटे नवजात शिशु के मृत्यु भेल जनकपुर धाम के रामानंद चौक स्थित नैना हॉस्पिटल में फेर से लापरवाही के कारण एक गोटे महिला के मृत्यु भेल परिवार आरोप लगौलक अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 12 हनुमान नगर रहनिहार दिलीप मंडल के 28 वर्षक पत्नी विद्या कुमारी मंडल के मृत्यु भेल अछि। विद्या के प्रसव पीड़ा भेला से परिवारजन इलाज के लेल हिनका भादो 23 गते नैना हॉस्पिटल में आनने छल। नैना हॉस्पिटल में 24 गते हिनकर नॉर्मल डिलीवरी भेल त शिशु जन्म लेने बाद माय के पाठे घर से अत्यधिक रक्तस्राव होबऽ लागल छल। डिलीवरी पश्चात रोगी के पाठे घर फाटि चुकल संगे हिनका परिवारजन रगत के अभाव संगे रगत व्यवस्था क कऽ 21 पोका जतेक रगत समेत चढ़ौलनि, मुदा ओ गंभीर अवस्था में रहल कहैत परिवार के सहमति बिना चिकित्सक हिनकर पाठे घर काटि कऽ हटौने छल। ब्याह क्रम में पाठे घर के नली समेत काटल गेल छल, जाहि के बाद विद्या के अवस्था और बेसी बिगड़ऽ लागल। अवस्था बेसी बिगड़ला के बाद 25 गते रोगी के लऽ कऽ हेलीकॉप्टर मार्फत काठमांडू के मेडिसिटी अस्पताल लऽ जाओल गेल। मेडिसिटी अस्पताल में 22-23 दिन जतेक इलाज भेलो पर अंत्य में शनि दिन भिनसर ओतुका चिकित्सक जनकपुर के हॉस्पिटल के रोगी हॉस्पिटल के कारण हिनकर अवस्था बिगड़ला से ओतहि लऽ जाकऽ इलाज कराबऽ सुझाव देने मृतक के पति दिलीप जानकारी देने छनि। शनि दिन भिनसर फेरू रोगी के जनकपुर धाम आनि कऽ नैना हॉस्पिटल में भर्ना कयल गेल छल, मुदा रोगी के अंतिम अवस्था में ई अस्पताल के चिकित्सक हिनका बचाबऽ कोनो प्रयास नहि केने हिनकर उपराग सेहो रहल अछि। मेडिसिटी में 32 लाख रुपया जतेक खर्च भेल हिनकर उपराग संगे ओ अपन जगह बंधकी राखि कऽ ई पैसा ऋण उठा कऽ हिनकर इलाज करौने जानकारी देने छनि। एम्हर घटना संबंध में अस्पताल रोगी के बचाबऽ संपूर्ण प्रयास केलो पर बचाबऽ नहि सकल आ काठमांडू में इलाजरत रहल समय मानवता के नाता से 2 लाख रुपया सहयोग समेत केने जानकारी देलक अछि। परिवारजन अस्पताल के लापरवाही के कारण रोगी के मृत्यु भेल कहैत मृतक के परिवारजन भिनसरे से नैना हॉस्पिटल के अगाडि टायर जरा कऽ प्रदर्शन समेत केलक अछि। प्रदर्शन के क्रम में प्रहरी आ मृतक के परिवारजन बीच सामान्य झड़प सेहो भेल छल। एहिसँ पहिनहि भादो 16 गते नैना हॉस्पिटल के लापरवाही के कारण एक गोटे नवजात शिशु के जन्म भेल दोसरका दिन में मृत्यु भेल छल। सर्लाही के ब्रह्मपुरी गाउँपालिका 3 त्रिभुवननगर रहनिहार रविन्द्र शाह के पत्नी चंचला देवी जन्म देने शिशु के अस्पताल के चिकित्सक के लापरवाही कारण मृत्यु भेल छल। बारा के पचरौता में एमाले के नेता कार्यकर्ता हालेन एमाले प्रवेश के ने पूर्व प्रहरी महानिरीक्षक सर्वेंद्र खनाल के 51 किलो के माला लगाकर स्वागत केलक अछि। राष्ट्रीय युवा संघ नेपाल पचरौता नगर कमिटी के प्रथम अधिवेशन तथा शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में सहभागी होबा आयल खनाल के 51 किलो के माला लगाकर स्वागत कयल गेल छल। खनाल के नगरपालिका के प्रमुख जलाधर सिंह, वडा अध्यक्ष लक्ष्मी यादव सहित कार्यकर्ता सब माला लगाकर स्वागत केने छलथि। नेपाली कांग्रेस समानुपातिक सूची में नहीं रखने कहैत मध्य प्रदेश के प्रचार विभाग प्रमुख नीतीश कुमार गुप्ता राजीनामा देने छथि। प्रतिनिधि तथा प्रदेश सभा सदस्य के समानुपातिक दिस के उम्मीदवार में अपांगता भेल व्यक्ति के अवसर नहीं देने कहैत ओ यह उपराग सेहो व्यक्त केलनि। हम एकटा अपांग व्यक्ति रहल अधिकार के लेल समावेशी के बात केलो पर प्रदेश नेतृत्व बात नहीं सुने आ व्यवस्था केने एहि प्रति अपने के दुख लागल संगे कांग्रेस प्रदेश कार्य समिति पदाधिकारी के समेत व्यवस्था कयल गेल सेहन देखल गेल अछि। शनिदिन निकालल ने विज्ञप्ति में ओ उल्लेख केने संगे अपांगता भेल व्यक्ति के बात नहीं सुनल गेल संगे राजनीतिक रूप में बेईमानी भेला से सूचना संचार तथा प्रचार प्रसार विभाग के प्रमुख पद से राजीनामा देने ओ घोषणा केने छथि। संविधान समेत देने अधिकार के पार्टी हनन केने ओ विज्ञप्ति में उल्लेख केलथि। सराही के मलंगवा स्थित घोटौना के 1.5 बीघा के 2टा एलानी पोखरि में भरि कऽ दोसर के नाम में नामसरी कर लागल रहस्य खोजल अछि। ई प्रकरण में जनता समाजवादी पार्टी नेपाल के केंद्रीय सदस्य एवं सांसद प्रमोद शाह के नाम समेत रहल है। एहि के मुख्य योजनाकार शाह रहल स्थानीयवासी सब जानकारी देने छनि। खुटौना के बासिन्दा रामगोपाल यादव कहलथि, महारानी ब्रह्म बाबा पोखरी अपन सभक पुरखौली पोखरी रहल। हमर सभक बाबा बाजे ई पोखरि पंचायत अथवा गाउँपालिका में द चुकल छनि। बाद में गाउँपालिका ई पोखरि में माछ ठेका लगबैत आयल छल, मुदा योजना मुताबिक बिस्तारे ई पोखरि के भरि क अखन घडेरी के रूप में दोसर के नाम में नामसरी कारण लागल भेटल गेल अछि। पोखरि भरऽ लागल बाद एहि के रोकऽ काम भेल, मुदा सांसद सा राजनीतिक रूप में शक्तिशाली रहला के कारण हिनकर अगाडि किनको किछु नहि चलल यादव जिक्र केने छथि। सर्लाही के खुटौना स्थित वडा कार्यालय अगाडि रहल ई पोखरि ओगटने एलानी जगह कब्जा कर सांसद शाह योजना बनौने हिनकर दावी समेत रहल अछि। जसपा के नेता शाह खुटौना के वडा अध्यक्ष राम कैलाश यादव के भारत के वैष्णो देवी तीर्थ यात्रा में पठा क वडा के दलित दिस के सदस्य कविता देवी पासवान के कार्यवाहक देवल लागल छलनि। असोज 5 गते से लऽ कऽ 10 गते धरि के लेल अपने सदस्य पासवान के तोक आदेश लगायत के अख्तियारी सहित के कार्यवाहक देवल लागल सांसद शाह अपने आ एहि आसपास के रहल रिश्तेदार सबके ई एलानी जगह पास कराब रहल हिनकर सबके उपराग सेहो रहल अछि। अघन 4 गते होबय लागल प्रतिनिधि आ प्रदेश सभा निर्वाचन के लेल समानुपातिक दिस के उम्मीदवार के बंद सूची संशोधन के सीमा आइ खत्म होबय लागल अछि। असोज 2 आ 3 गते निर्वाचन आयोग में पेश कयल गेल उम्मीदवार के बंद सूची ऊपर दल सब आइ संशोधित सूची बुझाब संगे आइ अंतिम दिन सेहो रहल अछि। आयोग आइ 16 गते भीतर संशोधित सूची बुझाब संबंधित दल के आग्रह क चुकल अछि त आयोग बंद सूची के प्रस्ताव ऊपर जांच बुझ क संशोधन के लेल असोज 4 से ल क 9 गते धरि सूची पेश कर राजनीतिक दल सबके कहने छल। आयोग के आग्रह बमोजिम दल असोज 10 से ल क 16 गते धरि परिमार्जित सूची पेश कर लागल अछि। संबंधित दल के संशोधन के लेल पत्र पठाओल गेल मिति सँ 7 दिन भीतर संशोधन पेश करय पड़ैत अछि। संशोधित बंद सूची में सूचीकृत कोनो उम्मीदवार अपन नाम बंद सूची सँ फिर्ता लेबय चाहलनि त असोज 17 गते भिनसर 10 बजे सँ ल क 12 बजे धरि निवेदन देबय सकत आयोग जानकारी सेहो देलक अछि। तहिना वएह दिन दिनक 1 बजे सँ ल क 3 बजे धरि उम्मीदवारी फिर्ता संबंध में संबंधित दल के जानकारी देल गेल अछि। आयोग के अनुसार असोज 20 गते सँ ल क 22 गते धरि 3 बजे तक के समय उम्मीदवारी फिर्ता लेने कारण सँ रिक्त रहल स्थान में वएह समूह सँ दोसर उम्मीदवार मनोनयन देब सकबाक कार्यक्रम समेत रहल आयोग जानकारी देलक अछि। नेपाल के लेल चीनिया राजदूत हौ यान्ची दोसर महीना चीन घुरल लागल छथि। अपन 4 वर्षीय कार्यकाल पूरा क क यान्ची दोसरका महीना चीन घुरल लागल संगे चीन सरकार राजदूत हौ यान्ची बढ़ुआ क क दक्षिण पूर्वी एशियाली राष्ट्र सबके संगठन association of South East Asian nation क्षेत्र के राजदूत के रूप में पठाब लागल स्रोत द्वारा जानकारी आयल अछि। संगे राजदूत हौ यान्ची गेलाक बाद नेपाल के लेल नया राजदूत में के आबऽ लागल एहि संबंध में कोनो निर्णय चीन सरकार सार्वजनिक नहि केलक अछि। यान्ची सन् 2018 दिसंबर में नेपाल के लेल चीनिया राजदूत के रूप में नेपाल आयल छलथि। ओ चीन जाय से पहिने राष्ट्रपति, प्रधानमंत्री से लऽ कऽ राजनीतिक दल के शीर्ष नेता सब संग विदाई भेंट सेहो करत स्रोत जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत उत्तर प्रदेश के कानपुर में ट्रैक्टर पलटला से 26 गोटे के मृत्यु भेल संगे 50 गोटे से अधिक गोटे घायल रहल छनि। घायल सबके अस्पताल में इलाज सेहो अखन भऽ रहल अछि। घाटमपुर क्षेत्र में श्रद्धालु बोकने ट्रैक्टर टल्ली गांव नजदीक के पानि से भरल सड़क कात के खाल्डा में गिर कऽ दुर्घटना भेल अछि। ट्रैक्टर अनियंत्रित भेला से दुर्घटना में पड़ल भारतीय समाचार माध्यम सब सेहो जानकारी देने अछि। प्रत्यक्षदर्शी सबके अनुसार ट्रैक्टर टल्ली पलटि कऽ सड़क के कात में रहल पानि भरल खाल्डा में खसल छल। ट्रैक्टर में सवार फतेहपुर के चंद्रिका देवी मंदिर में मुंडन कार्यक्रम में सहभागी भऽ कऽ ओ सब गोटे घाटमपुर घुरि रहल छलनि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कानपुर दुर्घटना प्रति दुख व्यक्त केने छथि। ओ मृतक आ घायल भेल परिवार सबके लेल राहत घोषणा समेत केलथि। मृतक के परिवार के तत्काल 2 लाख रुपया आ घायल सबके 50,000 रकम देबऽ प्रधानमंत्री मोदी घोषणा केने छथि। संगे उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सेहो घटना प्रति दुख व्यक्त करैत घायल सबके निःशुल्क इलाज करऽ जिक्र केलनि। ओ राहत स्वरूप घायल सबके 50 आ मृतक के परिवारजन के 2 लाख रुपया उपलब्ध कराबऽ प्रतिबद्धता जनौने छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबे टा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।